गे पोरवे लाठी के पूर्वा पछिया बहे त मुरी टन दबर टूटि जाइ। ये हमरा नहीं छल बुझल। हमरा सब पर विश्वास कर, हम सब पमरिया छियै। हजार हजार गो धिया पुता के कोरा ने लऽ कऽ नचने छी गइने छी, कोनो बच्चा के आइ तक मूड़ी नहीं टूटल है। ये हाँ ये एते होतै ये के ये के हाँ, ये देख के तो नहीं लगै छियै। कथी गए? सैया हजार हजार टा धिया पुता जनमैने होबै। आ ये यहाँ जनमैने छियै? गई धोचिया हेनिया, एकटा बात कहता, आँय? हम सब के छियै? पमरिया। हाँ तो पमरिया के काम होय है बच्चा के लके नाच के गाब के बधैया लिया के, बच्चा जन्मावे के नहीं। ये उहे कहलक या हम हजार हजार टा धिया पुता जनमैने छी। के हजार हजार टा धिया पुता के लके नचने है बधैया लेने है। ए नचने है? हाँ। ये तेना कह के कहियो ना। अगर तोरा जेहने सोचबे तो तेहने समझा दै छियौ। देखी पमरिया आबै है तऽ बच्चा के आशीर्वाद देवाला। देखी पहिले पहिले समझाबा दे, हाँ पहिले समझाबा दे तो बैठ। होती देखी तोरा बच्चा के कहै छियै गए गए हे रानी जुग जुग जियो तेरो ललना, जुग जुग जियो तोर ललना, हे रानी जुग जुग जियो तेरो ललना, हे रानी जुग जुग जियो तोर ललना। प्रभु मैं रानी महलिया में सुनली, जब मैं रानी महलिया में सुनली, प्रभु मैं रानी महलिया में सुनली, जब मैं रानी महलिया में सुनली, हे रानी तब से तोराए लागल सपना, हे रानी जुग जुग जियो तोर ललना, हे रानी जुग जुग जियो तोर ललना। जीवा के आशीर्वाद दै छियौ, बुझलही? हाँ ये आब सुन लेली। ले ला कुछो नहीं। अब लियो हे लाना तो दही। यही है बच्चा के किनका निक से बकबै, यहाँ के देह में साफे दम नहीं हबा। सबसे बेसी दम ही धोचियाही के है गे। अपना बुझाई हाथी के जन्मल। ये करते जे पुरबा बहतौ ना तो चितंगे खसबे तराक सन। बैठो या गे सखी गई। हाँ। गे निया कथी भेला? गे देखी ना गे बच्चा कते सुंदर है गे। हाँ गे बड़ सुंदर है। हाँ हमरा पगेल है। गई दैया गे गई अपन मुँह एना में देखने छे ऐना में। हाँ गई my गई ये सुति के उठै छियै भोरे भोरे। हाँ। तो सबसे पहिने अपने मुँह देखै छी। साई नहीं डराई है। ये डराई तो न है, एक दिन मगर चहा गेल छलैया। देखी तो गई गे खटाउसे सन के धोचियाही के मुँह आँय, एकरा से नीमन खटाउस लगैत रहै है देखैत, आ एकरा पर कैला जत आँय गे। बच्चा के मतार कोनो खराब है? मतार पर जतै कि तोरा पर जतै? ये एकटा बात पूछू के? हाँ ये खटाउस माने कथी होय है? बड सुंदर होय है। गई दैया गई आय हाँ। ये तते खूबसूरत छी। हाँ भगवान बड सुंदर छे। हे फर्स्ट बेटी हमर कोई तारीफ करलकैया, हम तो बड़े खुश छी। मगर एकटा बात कहू? कथी? यहू बड नीक खटाउस मुँह वाला छी। हाँ सेनुरा ले गई तो कैला एना आगि बजै छे? तोरा लाइन मारू नहीं देखै छी? संतरा मार दही धोचियाही के अपने करेंट लगतै। छोड़ दही खाली नाचा पर ध्यान दे। हाँ बैठ के बैठ। अरे बाबा बनाऊ बाजै, आ बाबा बनाऊ बाजै, कुसुमा से भैया भैया बना के शरण रे, बाबा बनाऊ बाजै कुसुमा से भैया भैया बना के शरण रे, लाला नरसैया बन रे बाजै, लाली रे पलो राशि परिहारा, हमा धानी परिहारा जय हे। लाला नरसैया बन रे बाजै, लाली रे पतो निहारा हमरा धनी मैहरा जय जय। गे सखी गे गे निया ना कथी भेल गे देखी ना गे बच्चा के नाक कते ठारी गे। हाँ, बड़की मम्मी पर गेल है। बढ़नी धऽ कऽ केहन एकर बड़की मम्मी है गए, कोन हाथी के जनमल है कि कथी? आइ गे ग पहिले नाक झाड़ि कऽ या ग तब बतियै है तो हमरा जरे। कैला ये? गबा तखन से सुर सुर मुर मुर कान बहता गेल। आ ये सुन लेलियै? ग केना ने सुनैता, नाक में तऽ बुझायो जेना ढोरिया साँप छत्तर काटि कऽ बैठल रह। आ ये? हाँ। ये हमर नाक ढोरिया सब जगह लगै है? नहीं, कचरी मुरही पका फोफा सन के नाक नीक से रखे न तऽ बच्चा कुरकुरा नहीं जाओ। आ ये? के? ये हमर घर वाला तऽ कहै छलैया। हाँ। तोहर नाक तऽ बत्ती जकाँ हौ। तब एहि सरधुआ के आँखि ने मोतिया बिन होते दीदी। कही तऽ एकर नाक बत्ती जकाँ एकर साँइ देख लेलकै आ लोल जे है घोड़ा जकाँ ही केने है से नहीं देखलकै। मोतिया बिन के ऑपरेशन करबऽ पड़तौ। हाँ। आ ये? के? आ ये घोड़ा जकाँ है? हाँ? एके बेर भगवान कनि कमी कऽ देलकौ, एतबे जे यार मुँह के फाड़ि चिरा गेल रहितै। हाँ। तऽ पूरे बकरी बच्चा मुँह में चलि जेतै। गई दैया गई, ये तब हमारा खूबसूरत भ जेती न। बड सुंदर गौआ घरुआ टोल पड़ोस सब जरि जरि मरितौ। गई दैया सा, ये तब तो हम आइए जाके चिरा लेबै। हाँ हे आरा मशीन में चल जे है नीमन से चीर देतो। गई दैया गई, तब हमरा गांव के छौरा सब हमरा पछे पछे घूमतै ये। हमर देवर सा। बोल बोल। हाँ तो यागा यागा जइबे आ डंटा लऽ कऽ लाठी लऽ कऽ रेबार तो धार हे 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 कऽ कऽ सब। गे बैठ होइया। गे सखी गे गे बच्चा के जे बड़ाई करी छी ना। हाँ। तू अपना पर धल ली। गई अपना आप के बुझाई है बड सुंदरी छी, ओकरा कोनो चीज के बड़ाई नहीं। ना ये कथी भेलैया? ग चुप तो ग तोरे यहन यहन बेटी रहै है ना लोक के। देख ले यहन बिखार जे बेटी रहै है त लोकर बाप मातार की केला जेना नाक के पोटा ने झाड़ि कऽ फेकै छै झुमा कऽ आ श्रद्धा लगै है तकैत त एहने एहने बेटी के ओरिया देश बियाह कऽ दै है आ उनैटो कने बाप माय ताकऽ जाइ है जे कतऽ गेल बेटी नहीं गेल बेटी। तब ना कनिया बहुरिया कहैत रहै है अरे रोई रोई भीजै चुनरिया मेहरबा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरिया मेहरबा से कोई नहीं आवे। कोई नहीं आवे है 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 कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरबा मेहरबा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरबा मेहरबा से कोई नहीं आवे। गे सखी गे गे बच्चा मुइत देलकौ गे। झाड़ में। हाँ, बड़की मम्मी पर गेल है। छिया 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 गए गे बजतो ने शरम होई है बड़की मम्मी के गए। गई दैया गई। आ गे गे बच्चा के रूप के बड़ाई केलकौआ गबा धछिया ही कहीं के बच्चा मुइत लेलकौ त हैं बड़की मम्मी पर गेल है। यही है ये धोखा से बजा गेल अच्छा, है। धोखे से कहले लेकिन ई बात मिले हो तोरा बच्चा में। आई गे सखी हाँ आ कहूँ बच्चा जे हक दीती तब बड़की मम्मी पचैतै। नहीं ये नहीं है ये नहीं सुन पैलियै या। आब अहाँ कहबै नहीं तऽ नहीं बाजब। ग तू कथी नहीं बजबे हम ही सब नहीं बजबौ गे सखी। हाँ गे ग एकरा से बतियेबे त फंसा के मारि खिया देतौ। हमरा नहीं तोरे फंसतौ। कैला गे? तोरे लाइन मारी। बक बक पूछी ना एकर बुढ़वा बुढ़िया कतऽ है गार्जियन के बजा ना। हाँ ई बात सही है। हट हट गे घोंगी मुबाली बाजू। हाँ बाज ना। हाँ ये खरौरी मुँह वाला साई छियौ। ये देखियौ कतऽ गेलियै? गे तोरा से मुँह नहीं लगबा के हमरा सुन कहै छियौ तोहर सास ससुर कतऽ गेल हौ? कहाँ देखै छियौ? गे सखी। हाँ गे। गे कनिका रुकि जो। आ कथी नाम है कैला कनै छी? की नाम है? हे देख लियो बच्चा बड़ी काल से कनैया, हमरा लाब से डेराइ छल। जकर बच्चा जकर बच्चा घर कतऽ है? झांझपट्टी। झारपट्टी कहलकै या नाथपट्टी, झांझपट्टी। झांझपट्टी के जे अपन बच्चा बिसरि गेल छै से याद पारू आ खोजू आसपास में कतऽ है, नहीं तो स्टेज पर ताकू। ओहि बच्चा बड़ी काल से कनैया, पाछा में लऽ जाओ। जाओ बौआ ओहि साइड जाओ, बैसबे बौआ, नहीं रुकता है। हाँ पुछला ही कथी कहल का के कहाँ कहल के गए? आय तोहर सास ससुर कतऽ गेल हौ? हमर सास ससुर? हाँ ये हमर सास गेल है नैहरा। हाँ। आ ससुर गेल है ससुरा। आज्ञा जकर एहन खोरबार एहन पुतोहु रहते तऽ कोन बुढ़बा बुढ़िया वास करबी? आ सास गेलै नैहरा, ससुर गेलै ससुरा। बुझी ई अकेले घर में है। गई दैया, गई दैया, गई जाई एहन भीख भरल है तैं बुढ़बा बुढ़िया घर छोड़ने है। एगो बात कह, तोरा से तऽ बतियेबो नहीं है, घर में मरद मानुख हो कि ओहो नहीं हो? कथी बजलियै या? मरद हो कि नहीं हो? मरद? हाँ। होय की? बोला। होय मरद। बोला ओकरा बोला। ये की कहू? हाँ। ये हमरा घर में जे मरद है। हाँ। से मरद है। आ गया तऽ केकरा घर के मरद मरद नहीं रहै है गाय? ये यहाँ तो हमर बाते नहीं पकड़लिया। गे बोल ना, पकड़ लेबो धाई दबा। ये की कहू? हाँ। ये जेहन घर में हमरा घर में जेहन मरद है। हाँ। तेहन मरद तऽ यहाँ बातो जिंदगी में नहीं होबी देखने। गय my, आ गया केहन एकरा घर में मरद है जे हम बाप जिंदगी नहीं देखने छियै गाय? अच्छा देखऽ चाहै छी हमसब बजान। ये की कहूँ यहाँ के, ये हमरा घर में जे मरद है। हाँ। से मरद है मरद। ये त केकरा घर के मरद बरद बुझाई है बरद। पागल कोही के। ये पिता गेलियै? हाँ साई हम मना ले पिता गेलियै। तू बोला ना जे मरद हो तकरा बोला ना। बजा दू? हाँ बजा दू। हम अपना घर के मरद के की ना? हाँ हाँ बोला। होतै ये जे हमरा घर में तकरा? नहीं नहीं जे पड़ोसिया घर के मरद तोहर भतार ओकरा बोला। काल कहीं के गई हमर बीपी बढ़ा देत गए। ये हमर हमर भतार तऽ विदेश गेल है। गई त एकरे भतार है बोला ना। ये हम अपना घर के गार्जियन के। ये बजाना तभी से टर टर कइने हबा। मतलब हाँ जे हमरा घर के भीतर है तकरा? नहीं। ए ओए मुचकिरा के बजा ले उहे साई हौ। नहीं वो हमर देवर है। बजा ना ता बजा दू? बजाना बजाना कैला बजा के बीपी हाई करबे हमरा? बजा होती है बजा मर्दा मर्दी बात कर से कोई धचिया ही पागल है। सनकल। ये बेलवा के पापा छियै ये। बेलवा आगे सखी। हाँ। आगे एते सुंदर बच्चा के नाम बेलवा गए? तोहर नाम केना औंठी बा? ये बेलवा के पापा छियै ये। ये बेलवा के पापा छियै। हाँ ये बेलवा के काकी। मोर की वाला नहीं तुम कोन भूर में रहे छी ढुकल। है या एतऽ छियै। ये कोन त छियै, कहाँ देखाइ छियै? है या एतऽ। रुकू ना बजा दै छी। आवाज तऽ सुनाई है। कतऽ से बजै है गए? ये कतऽ छियै ये? हैया। कहते या एतऽ छियै? हाँ। चुपे चापे रहू ना।